हमरा चाही ने किछो, हमरा बहु चाही। हमरा चाही ने किछो, हमरा बहु चाही। हमरा चाही ने किछो, हमरा बहु चाही। ओ सज बीज के जा रहल छी। ओ बिना भादो के बरसात। हाँ। ये हमरा चाही ने किछो, हमरा बहु चाही। हमरा बहुए के लेके ककनल छी। ए हो बूढ़ भ गेल, मोछ पाकि गेल, अब चचरी पर जाय वाला छ और कचरी खाय के सपना देखै छ। हमरा कोनो चीज के कमी नहीं है, एके गो बहु के कमी है। एहो बहु त तोरा छलो हन, चित्रा के झटक में चलि गेलो, आब कथी बुढ़ारी में बहु करबो? ए नैत नातिन वाला, ए बेटी जमाय वाला बुढ़वा बहु कहते हमरा चाही त कुमरका के की हेते हो? बड हमरा दिक्कत होइत रहे खाना तना बनबे में। हे भगवान, कथी के दिक्कत तोरा होइ छ हो? खाना सब बनबै छी, खेत पथार सब देखऽ पड़ै छी। ताहि दुआरे बहु चाही? हाँ। सोझ साझ के निकाह सबके तऽ बियाह नहि होइ छै, घटक दूरा पर आबै नहि छै, और एकरा बुढ़वा के बहु चाही बुढ़ारी में। लोग सुनतऽ तऽ की कहतऽ? अंथिता बुढ़वा तोरा। हमरा संपत्ति छै तऽ ककरा हेतै? संपत्ति छै, यानी तोरा संपत्ति छौ तऽ तू संपत्ति पर चाहै छौ हम बहु कऽ ली। यानी तोरा कोई कह जे 1,50,000 खर्चा कर ले तऽ तू कऽ सकै छौ? हाँ, उ तऽ कऽ सकै छी। अरे तोरी बहिन, बुढ़वा कहै छै जे संपत्ति पर हम बियाह करबै। काका, तू बढ़िया केलह हमरा कान में ई बात दऽ देलह। अखन ओनाहितो हम बेरोजगार घूमै छी, 20 रुपैआ के सरलाहा कदुआ खा खा के दिन कटै छी। बहु बाँस के नहि यऽ हमरा। अगर हमरा कतौ भी देख लेबै तोहर लायक कतौ भी अगर कन्या रहतै तऽ तोरा हम जरूर बियाह करा देबौ। फटलो पुरान मिल जेतै तऽ हमरा करबा दे। फाटल पुरान कथी लए, तोरा एकदम जे छै से दर से करेबौ। ई तो और बढ़िया बात छौ। एहि समय हमर गर्लफ्रेंड हमर इंतजार कऽ रहल छै, घर पर बहु इंतजार कऽ रहल छै, ताहि दुआरे हम बाद में संपर्क करै छियौ तोरा। कहलियौ काका, संपर्क बनेने रहियौ। ठीक छै, ठीक। ठीक छै। हाँ। के चक्कर में हम फंसि गेलहुँ, उम्हर हमर गर्लफ्रेंड इंतजार के इंतजार करत होतै? हाँ हाँ। हाँ। हाँ हाँ, अहाँ एतऽ? अहाँ के कनिको दिमाग उमाग या कि नहीं या? आय कखनी अहाँ कहली एक साँझे के हम पेठिया जाइ छी साग सब्जी लाबै ले, आय आ से अखन ई 8 बजै छै, हम रोटी बना के मुंह मुड़ तकै छी, आँच जरै छै, चूल्हा जरै छै, कड़ाही जरै छै, अहाँ तरकारी लऽ कथी छै या? अरे बंद कर, बंद कर, बंद कर। एक बेर इंजन चालू होइ छै तऽ दोबारा बंद होइ के नाम नहि लै छै। बुझाइया कोन ग्रह में हम बियाह केलहुँ से नहि छै। ई ग्रह में कहाँ से सनिया हमरा जे छै से पीछे लागल यऽ। कथी कहलियै? कहलहुँ आइया तरकारी लऽ कऽ एलहुँ हँ। हाँ, कद्दू, घिया, सजमनि, यानी कि एहिमे हरियर छै, एहिमे ततेक ताकत छै जे पूछू नहि। बस एगो कद्दू? अरे ई कद्दू सब नहि आनि सकैया, उएह आनि सकैया जकरा में पावर रहे, उएह कद्दू खा सकैया। अच्छा। हाँ, ओनाहितो ओ। हमर टावर इंतजार कऽ रहल छै, हम ज्यादा समय रुकि नहि सकै छियै। की कहलियै? सुनू, हम 2 मिनट में एलहुँ, अहाँ 2 घंटा लेल इंतजार करू, हम आबै छी। हाँ? केना गेल? ई मनसा कहाँ गायब भऽ गेलै? कहाँ गेलियै? अच्छा, तऽ जो मनसा हमरा से भागल फिरल छै, कतबो भागि कऽ कतौ जेबे तऽ सुतै ला तू घरे में अयबे, और जखनी घर में जो अयबे न तऽ बेलना के मारि से स्वागत हम करबो। हाँ? आ फुलबारी के खिलल गुलाब लगै छै, सच कहै छी गे देसी शराब लगै छै। बेसी बकवास नहि करो, इसलिए हमर मूड ऑफ छै आइ। साला बहुओ के हमर मूड ऑफ छै, गर्लफ्रेंडो के मूड ऑफ छै, हमही बुझाइया ऑन भऽ गेलियै हन। आइ गलत जगह आबि तऽ नहि गेलियै? हमरा फोन कऽ कऽ तू बजेल है कि जल्दी आ, जल्दी आ, सब काम काज छोड़ि कऽ हम एलहुँ हन। सब किछु छोड़ि कऽ एलियो, आखिर कोन बात छलै जे हमरा फोन कऽ कऽ बजेलही घुसकी? बात छै तब ने फोन कैलहुँ हँ अहाँके कि जल्दी से नहीं आउ। आँय? बात ने, बात ने, की बात? बाजे के तऽ छेबे करी, हम कहलहुँ अहाँ हमरा से शादी कहिया करबै? ई कथी उल्टा सुल्टा छोड़ी बाजि रहले हन गई? गे छोड़ी, भकुआयल छै की? हम भकुआयल नहि छी, सही बोल रहल छी। अहाँ कब से कहै छी जे हम तोरा से शादी करबो, शादी करबो, एते दिन भऽ गेलै, हम शादी तऽ नहि कैली मगर अहाँके बच्चा के माय बने वाला छी हम। ओय, बच्चा के माय बने वाली छी? हाँ। ई की तू बाजि रहल छी? ई सच कहै छी दीपक, हम अहाँके सच में हम अहाँके बच्चा के माय बने वाली छी। ई हवा हमर किया निकलि रहल यऽ हो भाई? कहलियो बेबी, कहलियो बेबी, तू एते आगे किया बढ़ि गेलही? एते बड़का तू सपना किया देख लेलही? जब तोरा धोची पता छलो कि हमर शादी बियाह भऽ चुकल छै तऽ जरूरी छौ बच्चा के माय बननाइ। ओ गलती हमर छी ना, गलती हमर छी। आँ? रोड पर, रोड पर लोग सुति जेतै। कोई सुनते होय छै। तोरा बियाहे करे के छौ ने? बियाहे करे के छौ ने? हाँ। सुन ने, बियाहे करे के छौ ने? हाँ, चल अभी कभी हम मंदिर में शादी करब, अभी कभी। तू एगो बुढ़वा से बियाह करबी ही? बुढ़वा से? ए बाप रे बाप। और हम हमर जुत्ती बुढ़वा के पूछबे नहीं करते हम अरे, बुढ़वा से बियाह संपैत करब। वाला बुढ़बा छै, संपैत वाला बुढ़बा, पाइ रुपैआ धन दौलत के कमी नहि छै। बस ई छै कि बुढ़बा सब पैसा बैंक में रखने छै, सब पैसा बोरा में रखने छै, सार रखने छै झोपड़ी। लोक बुझै छै कि ओ दरिद्र छै, लेकिन पैसा थकिया के रखने छै पुरना जमाना के। बेबी, आइ काल्हि के समय में, आइ काल्हि के समय में मर्द सब बियाह नहि करबाक चाही, पैसा सब बियाह करबाक चाही। मर्द के की छै, मर्द के तऽ दर्द होइ छै, ओ दर्द हेतै बादमे मरि जेतौ, आ पाइ रुपैआ रहतौ तऽ जिंदगी भरि ऐश करबै, गाड़ी में घूमबे, नौकर रखबे। हैं, सोच, आगा दिन के बारे में सोच। हम तोरा बारे में सोचै छियौ, गला में हार रहतौ, हैं, हाथ में जे छै से पूरा रहतौ ब्रेसलेट, पाँचो आंगुर में रहतौ सोना के अंगूठी। ताहि दुआरे बुढ़बा के नहि देख, ओकर संपत्ति के देखी, संपत्ति के। तू एक बेर हाँ कहि दे तऽ हम बुढ़बा से बात कऽ कऽ साल से किछु पाइ हमहूँ टानि ली, ओहि बुढ़बा से हम बात करी और तोरा बियाह करा दी। एते गहना, एते रुपैया ए। और हम चार चक्का में घूमबै। हाँ, और हमरा साथ रहबी तऽ हमेशा गारि सुनबी, कियाकि हमरा बहुत तोरा छोड़तौ नहि, झेलते छी ने ओकरा। ताहि दुआरे ओ बुढ़बा के सपना देख, राति दिन ख्याल में रह, जो तू से सबरि कह, हम इम्हर बुढ़बा के देखै छियै। आ देखी, तोरा आइए के आइए नहि बियाह करा देलहुँ तऽ हमहूँ एक बहु के सैन है। बाबू, हाँ बाबू। की भेलो तऽ? कहलियो कि अचानक तू फोन कऽ के किया बजेला हमरा सबके? बाबूजी, विवाह- की भेलन? विवाह करै छियै। विवाह करै छ? आयो बाबू, तू सटिया गेला हो की? बुढ़ारी में बियाह करै छ? जकरा जमाय रहतै, बेटी रहतै, से बियाह करतै। केना नहि करियै विवाह? हमरा कोन चीज के कमी या से कह, हैं? फिर भी बाबूजी, अहाँके शोभा दैये आँय? कथी? अरे, उमर भऽ गेल 55 के, आदि रहा बचपन के। देखक देखक देखक, हमरा शौक नहि होइ छै विवाह करे के। अपने अच्छा, खाना ठीक छै। बनबऽ पड़ै छै, हर चीज करऽ पड़ै छै। सुन। हाँ। विवाह करे के शौक हो तोरा? हाँ, हाँ। लेकिन लड़की कतऽ मिल गेलो से बताबऽ हमरा। ई लड़की के की बात छै, अपने गाँव में नहि एगो छोड़ा छौ? हाँ। उएह ने करवा रहल छै। के एगो छौड़ा? कोन के? छौड़ा है हो? हम तऽ नहि- दीपक। ओ। ओहो। दीपक भैया। हाँ। बुझ, चलो बड़ बढ़िया, बियाह कर ला, घर में एगो घर नहीं चले तो काम धंधा करतो, खाना पीना बना के देतो। तू हे अभी तऽ रंग बिरंग के बना के देतो। एकदम सही सही बात। बात, हाँ। हाँ। हाँ, सासू माय के बगैर ई घर सुना सुना लागे छै। लेकिन शादी कतऽ होतो से बताबऽ न। एते ने धड़फड़ा के विवाह होइ छै ने, से ककरो हम कहबो नहि केलियै हन। अच्छा, खैर ओ बात छोड़ू, मगर विवाह जे करबै तऽ पैसा कहाँ से लेबै ओते? पैसा के कोन कमी छै? हाँ। कोन 50,000 रुपया दबेबै तऽ एकदम टनाटन मिलतै एकदम जवान पर। 50,000 गे, रुपया? 50,000 रुपया में तब की करतै तो? अच्छा, खैर जाय दियो। जाय दियौ। पैसा लगले तऽ लगले, लेकिन घर में एगो माय तऽ चलि आयत। हाँ। काज कऽ के तऽ हमरा बाप के देत, खाना बना के तऽ देत हमरा बाबू के। तऽ बहुते हमरा सुख छै। अच्छा, चल। तते हड़बड़ा के विवाह करै छियै ने, से ककरो हम कहबो नहि केलियै हन। ओ खैर ओ छोड़ू, मगर विवाह जे कर रहलियै हन तऽ हाँ। पैसा कतऽ से लेबै? पैसा एते दिन कमेलियै हन से हमरा कमी छै पैसा के? सही बात है। जवान में कमेलियै हम से। हाँ, तऽ ठीक है, ठीक है। तऽ कते पैसा लागल हन? अगुआ के देलियै हन 25,000। अगुआ 25,000? हाँ, देलकै? 25,000 के देलू? तऽ आओर कथी, पूरा खर्चा हम करबै, जते हेतै तते, नून से अथी तक। बाप रे बा, ई बुढ़बा हमार की नहीं करते। चलो बाबू, चलो। अरे, कमा कमा के अहाँके बाबूजी पैसा रखने है थैया के, बियाहे दुआरे के हम बियाह करब तऽ अच्छा। खर्चा चलो। करब। चलो बाबू, चलो। चल चल। केनाहु हमरा बाबू के निके निके बियाह शादी भऽ जाय। थी मर्दावा, हमरा पेड़ के कहियो खा जे। देख त, ओते राति भऽ गेलै, अखन तक कतऽ बौआइ छिछियाइ छै से कोनो थाह पता नहि। कते गोटा के अंगना गेली देखै ला कि कतऽ है नहीं, केकरा घर में घुसल है। आँय, एना केना गाय भेल कि अखन तक नहि एलै हन? जा जा। भौजी। भौजी, गोर लगै छी। अच्छा, नीके रहू, नीके रहू दाइ। ये गे, की हाल हाल समाचार? बढ़िया, ठीके छै, ठीके ठीके छै, छै। बड़ बढ़िया, बड़ सुंदर। हाँ, कहिया एलियै ये? आइए एलियै हँ। आइए कि आबि आबिते छियै? आबिते छियै। जा, ई बाबूजी दुल्हा बनि कऽ किया तैयार छथि? ये भौजी, की कहू, हमर बाबू बियाह करतै बुढ़ारी में। My गे my. हाँ। ई कका बियाह करै छै? विवाह करै छी कनिया। कनिया दुनू गाँवे के लड़की है। अच्छा, गाँवे के लड़की? हाँ। गाँव के एहन कोन लड़की है ये? ये भौजी, हमहूँ नहि हमरो जानै नहीं छी। पता है कहाँ के है, नहीं है से। तऽ अखने शादी करबे जाइ छियै? हाँ। कहले कि भौजी, आँय? चलू ना, अहूँ गीत उत गा देबै, हम अकेले केना रोजा गीत गेबै? यै। हमरा तऽ अयबो नहि करे, अहाँके तऽ बड़ सुंदर गीत। दाइ, लेकिन हम तऽ मनसा के लऽ कऽ परेशान छी, ओकरे ढूंढि ढूंढि अहाँके भैया। भैया केकरो लऽ के उड़ै गेल। नहि, दूर जाउ हे, चलाई कही के नहि तन। अरे, उड़ैर नहि गेलै, हमेशा पेड़ के रख दे। मनसा कतऽ कहाँ गेलै हन से अखन तक नहि वापस एलै। कतऽ राति होइ छै? एते सुंदर भौजी के कथी ला परेशान करे भैया तोरी। एली टाइम दोसरे बात बोलते। अच्छा, चलू ने भौजी। भौजी चलू ना यार। हाँ, चलू अखने। हाँ, चल अखने बाबा भोरे चलू ना, की हेतै? ए आ नहि के चलू। ए, ए, नहि, क्या के अरे कोन तो धूमधाम वाला शादी ना छड़ सगाई है। अच्छा। दिन पर दिन हाँ, हमर छेड़ा बाबूजी गाछी। हीरोइनिये बनि जाइ है। चल। ओ काका के चलू, बार बार थोड़े आते हैं। अब आखिरी बार भरल छै, चलै छी, चलू गीत गाबि देबै हम सुबह सुबह। अहाँ हमरा केकरा से बियाह करा रहल छी? चुपू ने, लोके से करा रहल छी, कोनो जानवर से करा रहल छी? ऐसे नहीं, हमरा बहुत डर लगे, जानम अहाँ बगैर केना रहब? अरे हमरा बगैर कथी रहबै? बुढ़वा साथे रहबै, खाय लए देत बढ़िआँ से, बढ़िआँ बढ़िआँ चीज देत, मलाई कोफ्ता, पनीर, चिकन हंडी, चिकन मटन, लॉलीपॉप सब देत। ओ बात अहाँके बियाह करबै लए बैसल छी, कोनो झाड़ा फिर लए बैसल छी जे अहाँके चिंता भऽ रहल यऽ? एहि जंगल कतऽ रहि झाड़ गेल? में अहाँके- अरे जंगल झाड़ कहाँ, बालू गोदाम छै पीछे। बुढ़वा के कखन कहने रहियै अबै लए, लेकिन अखन तक नहि एलै। बुझा रहल यऽ उएह सब हजेर आबि रहलै हन। बाबू धीरे धीरे चलियो अपन बहू के घरवा, बाबू धीरे धीरे चलियो अपन बहू के घरवा, बहू के घरबा, अपन बहू के ए, एक मिनट, घरबा। एक मिनट बाबूजी, कते देर से चलते हम सब आ रहल छियै, कतऽ हिनकर बियाह होतन? बालू के दाम ला। बालू के गोदाम? हाँ, ओतै नुकल छै। ओ आगे जे बालू के गोदाम नहि छै ततऽ तऽ कहै छथिन। चलू। हाँ, आगे छै। आगे छै सर। बाबू धीरे धीरे चलियो अपन बहू के घरवा। हमर बहू आबि गेलै। बाबू धीरे आब की करबै? हमर खटिया खड़ी होय वाला छै, कहिन हमर मौसा छै, एखने रह। ओ हैया आबि गेलै के माय गे, दुल्हन तैयार छै। हाँ, बाप रे बाप। ये भौजी, आँय? हमर होए वाली सास कितने सुंदर है, कम सीन है ये आई तोड़ी बहिन एनी के। टाइम खाली बिख वाला बात सब बस तो मैं लगत मैं आ मैं पर लाइन नहीं मारियो। चुप रहू अहाँ सब, आलतू फालतू बात लऽ कऽ बैठ जाइ छी। ए, लेकिन ई शादी के करवा रहल छै? रे अरे हेलो, कथी रे? कनि घुमियौ ना। कनि अंदर घुमू ना। हेयौ कक्का, मौसा, फूफा जे भी लागब, शादी जब अहाँ करवा रहल छी तऽ घुमियौ ना। ई हमर मौसा छथिन। ओ अहाँके मौसा मौसा जी, यऽ? यौ मौसा जी, कनि घुमियौ ना। केना घुमियै? मारि देतै हमर कनिया। है घुमियौ ना यौ, बियाह करबाबऽ एलियै या से घुमल नहि है। घुमियौ ना यानी भैया। भाईजी। अहाँके नहि पता यऽ, ई छौड़ी मारे लए जाइ छलै हन। कहलकै हम मरि जायब भैया। हम कहलियै पागल छै, हम करा देबो तोरा सैया, किया मरबही तू? एहि लड़की के अनाथ विधवा छै, देख लिअ, एकरा कोई नहि छलै आगू पीछू। कोने तरह तू आगू पीछू, एकरा कोई नहि छलै हन। रास्ता पर बौआ रहल छलै, कहै छलै 8 आना दऽ दिअ, 1 रुपया दऽ दिअ। हम कहलियै बहिन तू कौन नहि, तोरा हम बियाह करा देबो। और आइ जाकऽ ई 7 जन सुपात मोटका भुटबा से हम एकरा बियाह करवा रहल छियै। हंसै छी अहाँ, हंसै छी, हमर घर फटल यऽ, अहाँ हंसै छी। हमरा हमरा बट्टा को पकड़ दिया देलियै। 25,000 रुपया दऽ देने छी ने अकाउंट में? हाँ, अकाउंट में दऽ देने छी। चलू 25 ठीक छै हजार। अभी शुभ काम में देर कथी लए? अरे हम तो वो बुझल, लेकिन ई छौड़ी आके कहाँ मिलली? बुढ़वा से अहाँ केना सेटिंग केलियै? किया बियाह के बीच में पड़ली अहाँ? अगुआ कन्यादान केना? कन्यादान, कन्यादान महादान, महादान। लोग थूक दान करै छै, पीक दान करै छै, लेकिन हम कन्यादान करबै छी। लेकिन अहाँके पता नहि यऽ, देखियौ हमरा अहाँ गलत नहि समझू। कैला? 25,000 रुपया लेलियै हन बुढ़वा सँ। काहे तऽ? 25,000, सुनू ने। काहे? अकाउंट में छै गे, गहना गढ़ाई देबो गे, गे टिकवा गढ़ाई देबो गे, चलब पलेन पर दुनू प्राणी, दिल्ली घुमाई देबो गे। हमरा 25,000 रुपया लऽ कऽ बियाह करबै छै, ताहि दुआरे चुप रह। अपन दुनू के किस्मत बदले वाला छौ। आइ काल्हि धंधा मंदा भऽ चुकल छै, काम रोजगार बाजार हाट में छै नहि, इएह धंधा बढ़िया रहतै। हाँ, आउ। खुसरू फुसरू खुसरू फुसरू। एलै सुभा केला। फोटो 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 फोटो, अरे पहिले चुप फोटो। कर ना, जल्दी बियाह हो जाना। हाँ, फोटो हो जा। एलै सुबह केला। हाँ, फोटो, फोटो, फोटो। सुबह हो सुबह। पहिरा मिले ले आयल करबो सासु। ई की करै छी? नहि, अहाँ पहिराउ एकरा, पहिराउ, पहिराउ एक दोसर के। अहाँ के बड़ा देखै छी यौ। देख के एकरा छाती पोटैया हमरा। ताली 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 ताली। आदमी गला में गला मिलू, आबैत रहबो, जाइत रहबो, फोन करैत रही है की जान करबो। ऐ, अहाँ कहाँ बीच में घुसिया छियै? या कहै छै कि भाई, ये भाई, हम बहुत चोरा चोरा के आयल करबो। कहली आ दीपक इने- हमरा से मिले ला अभी ना। मिलबो के धोछी इने के बुढ़बा के सबटा माल मारि के तू बैस जइहे, कनी हमरो भेज देल करिया, गरीब छियो, बियाह हमही ने करा रहल छियो। अरे कथी होइ छै एतऽ? जाओ अहाँ सब लऽ के जाओ, समय विलम्ब नहि करियो। चलू लड़की में, चलू घर चलू। सासू में बाय बाय। अहाँ के छाती किया फटे? बियाह भेलै ओकर कोने हे, ओ तऽ अहाँ के तऽ छाती फटे है। घर बतिला पीछे घुमि घुमि के तक जा चल। आई हमर एगो ढीर फुल्ली गर्लफ्रेंड के बियाह भऽ गेल। की कहलियै? जान छूटल। इएह कहलियै कि बढ़िया से बना के खेबै के कहाँ में गढ़ाई देबोगे। बहारो फूल बरसावे मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। थोड़ा मुंह उघाड़िए ना ए डार्लिंग, थोड़ा मुंह उघाड़िए ना। ई एकदम मगर एकदम छिरा देखे में एकदम टॉप छै। जेहन हमरा मन छलै तेहन भऽ गेलै ओकर शादी। आब तऽ हमरा तऽ एते ने सुख देतै से नहि सुख देबै। अरे तुरी, अरे तुरी बहिनी, ई की भऽ गेल हमरा कनिया के? बियाह शादी हो उल्टी करे मैं ये नवकी सासू में गेलक की मैं की भेलौ? दाइ पूछी ने की होइ छै। की होइए? उल्टी करे के मन करे। उल्टी करे के मन करे? आरो माथा में चक्कर दैया। माथा चक्कर दै है? आरो खट्टा मीठा खाए के मन करे। हैं? ये मीठा खाए के मन करे है? सुनलियै? अरे सुनलियै, अहाँ शांत रहू। ई लक्षण तऽ ओ औरत के रहै है जेकरा पेट में धिया पुता रहै है। गदैया गदैया। की भेलै दाइ, की भेलै? बाबू हेने बा। की बात छै? कहलियो कि हँ ई लड़की माय के पेट में धिया पुता। अरे चोरी के पेट में धिया पुता छै। अरे बा गदा गदा हाय काल के हाय अब उठो काल के के उठो त हाय, ई केकर वाला धिया पुता है? सच सच बाजू न त हमरा से बुरा कोई नहीं है। नहीं। अरे छोड़ू ना, केकरो वाला हो तो छोड़ू ना, की करबै? अरे केकरो वाला केना रहतै? 25,000 रुपया दऽ के हमर बाबू शादी कलकै है। आय बच्चा रहतै दोसर के आ हमर बाप बेटा बना लेतै। अच्छा की भेलै, की भेलै? अरे जलमायल बेटा आ बान्हल घर नसीब वाला के मिले। छोड़ू ना, छोड़ू ना, छोड़ू ना, भल भेलै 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 भेलै। हाँ। अहाँ के कहे के मतलब की है? हमर कहे के मतलब है, देखिए एम्हर आओ, एम्हर आओ। हमरा कहे के ई मतलब है, देखै छियै बाबू के अभी दिन कम है और जलमायल बेटा आ बान्हल घर नसीब वाला के मिले है। अब तो बाबू के मेहनत नहीं करे पड़ते, जलमायल बच्चा हो, समझलिए ना? हमरा कहे तो बुझलिए हम। चलू हटाओ ओनाहू बाबू हमर सबके नाक कान कटवाइए देलकै है, तऽ आब कोन इज्जत बचिए गेलै हमरा सबके। चलू हम जाइ छी अपना घर दुआर, हमरा अपने काम काज दुनिया के रहू। की करिए रहू हमरा बाबू साथे। बाबूजी हाँ। की करथिन अब, केना होते फाटल भांगल कनिया तऽ भेट गेल ना। हाँ, से तऽ मिल गेलै। हिनका आप छोड़ देथिन तऽ आप कतऽ से खोजथिन लड़की? हैं, कतऽ से ओकर खोजथिन? पेट में बच्चा छै से की करबै? की करथिन, की करथिन? अरे कहावत नहीं छै कि बान्हल घर आ जन्मायल बेटा नसीब वाला के मिले है। ई तऽ नसीब वाला छथिन कि चाहे एते सुंदर कनियो भेटल आ पेट में धिया पुता हेतन, मेहनत करे के जरूरत नहीं हेतन। हमसब चलै छियै नहीं चलबै कतौ, अब तऽ विवाह के छठियार के भोज खाए के न जेबै तऽ सँ। हाँ। भोज खाइए के जाओ। हाँ हाँ, ठीक ठीक है। अहाँ सब की देखै छियै दर्शक बंधु? देखलियै हमर ससुर की की रामा खटोरा केलकै घरमे। कहलकै हम विवाह करब, अपने से लड़कियों गाँवे में खोज लेलखिन। आँ 25,000 दऽ के लड़कियों लऽ लेलखिन आ ओ लड़कीके पेटमे धिया पुता।